गुड बोर प्रणाम। देख रहल छलो कनि चेहरा 60 ml के पैक आबि गेल। पूरा बिहारी बाबू घूमि कऽ बनि कऽ घूमि रहल छै। चलो दरबार फैमिली चीप एंड बेस्ट छै। बैंड बाजि गेल छै। देखि अस्सलाम वालेकुम तक कहि दै छथिन। भोल छै नहि मिलल छलहुँ हमहूँ अहाँके बद मिच कऽ रहल छलहुँ। अब नो बदमाशी, अब नहीं करना है मेरे को बदमाशी। हर हर महादेव, गुड बोर प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि। एखन अहाँके टाइम भऽ रहल अछि 7 बजेके अराउंड टाइम बाजि रहल अछि। एखन देख रहल छलहुँ कनि चेहरा मिररमे, जे बात छै किछु ने किछु तऽ फर्क एलै गृहमंत्रीके होम रेमेडीसँ, किछु ने किछु नहि बहुत हद तक। एक एम्हर एकटा अजीब परत बैसल छलै, अजीब एतऽ लागि रहल छलै कि परत छै, पूरा परत जेना लागि रहल छै कि हटि गेलै। आब बहुत ज्यादा ही डार्क छलै, लेकिन अखन अहाँके लिटरली पता नहि कैमरामे केहन दिख रहल हेतै, I don't know, लेकिन बहुत ज्यादा ही एकदम क्लीन लागि रहल छै, एकदम पूरा एकदम साफ साफ लागि रहल छै। हमरा लगैए अगर सप्ताहमे एको दिन करवा लेल जाय, हरेक सप्ताह, तऽ ई सब पूरा क्लीन रहतै, लेकिन टाइम नहि मिल पाबै, ओहि चक्करमे करै नहि छी। देखियौ हमर 60 एम एल के पैक आबि गेल अछि। अलग सीन छै कि डेली अखन नहि दिखा रहल छी, लेकिन हँ डेली पीबै छी। डेली नहि पीब तऽ दिक्कत भऽ जाइ छै। दिक्कत ई भऽ जाइ छै कि डेली पीबैत रहलहुँ ने तऽ हरेक चीज कनि अपना अन्दरमे एनर्जी रहल, हरेक चीज बढ़िआँ रहै छै, तऽ एनर्जियो बनेने रहल, बूस्ट केने रहल, बाँकी तबियत ताहिसँ ठीक होइते छै, तबियत ठीक रहिते छै। तऽ अपन 90 एम एल के पैक मारि लेलहुँ हँ आओर मार्केट निकलऽके सबेरे, तऽ सबेरे निकलऽके अछि मार्केट, तऽ किछु नाश्ता वगैरह कऽ कऽ निकलब नहि। तऽ गृहमंत्री कहलखिन रुकि जाउ, सत्तू अहाँके लेल तैयार कऽ दै छी, कमसँ कम सत्तू पी कऽ निकलू। देखियौ एतऽ पर हमर सत्तुओ गृहमंत्री रेडी कऽ कऽ राखि देने छथिन। देख सकै छियै एकदम प्याज त्याज दऽ कऽ, एकदम नेबो तेबो दऽ कऽ सत्तू रेडी केने छथिन। तऽ बस सत्तू पीब ओकर बाद निकलब मार्केट। तऽ मार्केट पहुँचलहुँ हँ। मार्केट पहुँचलाके बाद पहिले गेल छलहुँ नीरज जीके पॉइंटपर। नीरज जी अपने छलखिन नहि, ओ आइ मुजफ्फरपुर गेल छलखिन, किछु काज छलनि हुनका, शायद दोकानके माल वगैरह लाबऽके छलै, तऽ ओ अपने मुजफ्फरपुर गेल छलखिन। ओकर बाद सोचलहुँ हँ कि आमोद जीके ओतऽ चलि जाउ, तऽ आमोद जीके ओतऽ गेलहुँ हँ हुनकर डिस्ट्रीब्यूटर पॉइंटपर। ओकर बाद फेर एगो लड़कासँ मिलऽके छलै, ओ लड़काके पास गेलहुँ हँ, ओकरा साथ किछु देर अटैक टू साइड पर काज वगैरह केलहुँ हँ। ओकर बाद फेरो कॉल आबि गेल छलै, किछु फ्रेंड सब आयल छलखिन, हुनका सबसँ मिलऽके छलै मधुबनी। ओकर बाद फेरो हम अभी मधुबनीके लेल निकलि गेल छी। आइ कंटिन्यू वीडियो वगैरह नहि बनेलहुँ हँ, कियाकि एतेक गन्दा डर्ट उड़ि रहल छलै, एतेक धूल धक्कड़ सब उड़ि रहल छलै, कंटिन्यू एतेक हवा तेज बहि रहल छलै, मतलब विश्वास मानू 5 बेर 7 बेर तऽ हम अपन गाड़ीके आइ पोछलहुँ पोछलहुँ हँ, एतेक गन्दा मौसम छलै, मतलब बता नहि सकै छी। पूरा धूले धूल केने छलै, हमर पूरा चेहरासँ लऽ कऽ पूरा बैग कपड़ा लत्ता सब चीज धूले धूल केने छलै। एतेक आइ इरिटेटिंग मौसम छलै, कहनाइ मुश्किल अछि। सब किछु एहन लुक छै आइ हमर मार्केट के, देखियौ पूरा बिहारी बाबू घूमि कऽ बनि कऽ घूमि रहल छै। जा रहल छी मधुबनी। आउ मधुबनीमे अछि किछु किछु काज, किछु किछु काज कोन छै, एक दूटा फ्रेंड आयल छथिन तऽ चाय दलानमे कहलखिन हँ मिलल, तऽ जा रहल छी हुनके मिलैके लेल। चाय दलानके प्लान कैंसिल भऽ गेल, तऽ एलहुँ हँ एखन चलो दरबार फैमिली रेस्टोरेंट। बहुत दिन नहि भेलै एकरा ओपन भेला, लेकिन चीप एंड बेस्ट छै। चेहराके हालत बैंड बाजि गेल छै। काल्हिके कॉफी यानी किछो काज नहि कऽ रहल छै, आइके धूल टक्करमे पूरा बैंड बाजि गेल छै। एहि अहाँके चलो दरबार नीक रेस्टोरेंट छै, चीप एंड बेस्टमे। पूरा आँखि तक सब चीजमे डस्ट पड़ल अछि। यमी यमी चिकन बटर मसाला आबि चुकल अछि। आ पहिले खाय पर हमरा ध्यान देबऽ दिअ, कियाकि भूख बड जोर लागल अछि। भोजन केलाके बाद निकललहुँ हँ। ओकर बाद हमरा बहुत सारा काज छलै, तऽ ओ सारा काज निपटाबैत पहुँच गेलहुँ सलून। आओर कियाकि बहुत जरूरी छलै जेंट्स पार्लर एनाइ, नहि अबितहुँ तऽ बड़ा दिक्कत हेतियै, कियाकि काल्हि छलै मंगल, तऽ काल्हि जनरली सारा पार्लर वगैरह बन्द रहै छै। तऽ काल्हि हमर ई ग्रूमिंग भऽ नहि पेतियै। आओर काल्हि निकलऽके छलै हमरा शिल्पीके ओतऽ बियाहमे। काल्हि शिल्पीके छै मेहदी आओर हनुमान आराधना आओर मटकूर, तीनो चीज काल्हि छै। तऽ सोचलहुँ कि करबाए लै छी, बेफालतूके काल्हिके लेल टालब, पता चलत भऽ नहि पायत। तकरीबन 11 11:30 बजे ओतऽसँ निकललहुँ हँ पार्लरसँ, चिकन चुनमुन बनि कऽ निकललहुँ हँ। देखै छियै एकदम चिकन चुनमुन बनि गेलहुँ। तऽ फाइनली घर पहुँच चुकल छी सैलूनसँ, मस्त चिकन चुनमुन बनि कऽ आबि गेलहुँ हँ। जे खराबऽके छलै नीचा अछि तऽ नीचा कनि सेटिंग करवा लै छी, ऊपर नहि अछि तऽ ऊपर एकदम छिलवा लै छी। ओना हम जनरली बाल्डे लुक राखै छी। कते आदमी पुछितो छथिन कि एना किया यौ ऊपर सफा चट कऽ लै छियै, नीचामे दाढ़ी रखने छियै एकदम। कते आदमी तऽ बहुत रङ्गके कमेंट कऽ दै छै। कते आदमी कहै कि अस्सलाम वालेकुम तक कहि दै छथिन मार्केटमे, मुल्ला जी कहि दै छथिन। ठीक छै, तऽ भाइ लुकपर जज नहि करियौ ककरो कि की छथिन, मुल्ला जी छथिन कि हिन्दू छथिन कि ब्राह्मण छथिन। लुकपर जज नहि करियौ, लुकपर जज करबै तऽ फेरो दिक्कत छै। ओना हँ अगर देखबै तऽ बहुत आदमी ई लुक रखने छै जे ऊपर बाल्ड छै आओर नीचा दाढ़ी छै, बियर्ड ओकर छै, लेकिन ककरो ककरो ओ शौक छै। आओर हमर ई मजबूरी छलए स्टार्टिंगमे, लेकिन फेर बादमे हमरा ई लुक पसन्द आबि गेल तऽ कंटिन्यू इएह राखि लेलहुँ। हमरा टोपी पहिनऽके ओ झंझट नहि चाही, नहि टोपी वगैरह हमरा पहिनऽके आदत नहि अछि आ नहि हम कहियो पहिनब। जकरा हँसऽके छै हँसथिन, जकरा जे करऽके छै। तऽ बस एलहुँ हँ घर, जाइ छी कनी काल दुर्गा बेटीसँ खेलऽके लेल, कैलाकि भोरसँ नहि ओकरा देखने छलहुँ, नहि मिलने छलहुँ। तऽ जाइ छी कनी देर दुर्गा बेटीसँ खेलऽके लेल। हँ दुर्गा बेटी, दुर्गा बेटी, भोरसँ नहि मिलने छलहुँ अहाँसँ। देखियौ दुर्गा बेटीके, ओ दुर्गा बेटी की भोरसँ नहि आयल छलियै हम, भोरसँ नहि मिलल छलहुँ। आबि जाउ आब। बताउ तऽ भोरसँ नहि देखने छलखिन दुर्गा रानी हमरा। हमहूँ अहाँके बड मिस कऽ रहल छलहुँ। लेबै मोबाइल? हमहूँ अहाँके बड मिस कऽ रहल छलहुँ। आ दुर्गा रानी भोरसँ नहि देखने छलियै हमरा। हमहूँ तऽ अहाँके भोरसँ नहि देखने छलहुँ। आब नहि हँसतै, आब नहि हँसतै, बुझि गेलै। अहूँ समझि जाइ छियै। इहो समझि जाइ छथिन कि वीडियो बननाइ स्टार्ट भेलै तऽ आब बदमाशी नहि। वीडियो बननाइ स्टार्ट भेलै, अब नो बदमाशी, अब नो बदमाशी, अब नहीं करना है मेरे को बदमाशी। इनको खेलऽ में नीक लागैत रहै छै। तऽ दुर्बा रानी के साथ कनी काल खेलला के बाद गेलहुँ हँ, पहले राति के भोजन कऽ लेलहुँ हँ गृहमंत्री के साथ में। ओकर बाद फेरो गेलहुँ कनि स्क्रब केलहुँ हँ। स्क्रब केनाइ जरूरी छलै कियाकि काल्हि कॉफी वगैरह वाला जे होम रेमेडी छलै गृहमंत्री लगा देने छलै। ओकर बाद फेरो एवर यूथ के आइ स्क्रब केलहुँ हँ, कैलाकि चेहरा पर मतलब अगर एतेक ज्यादा धूल डस्ट उड़ि रहल छै ने मार्केटमे, तऽ ऊपरसँ दिनभर हमर सबके फील्डके काज रहै छै तऽ काफी ज्यादा प्रॉब्लम भऽ जाइ छै आओर पूरा एकदम डस्ट बैठ जाइ छै। मतलब काल्हि केने छलखिन एकदम फर्स्ट क्लास भऽ गेल छलै, सुबहमे नीक लागि रहल छलै, लेकिन फेरो साँझ तक एकदम ब्लैक ब्लैक पूरा भऽ गेल छलै। ओकर बाद फेरो स्क्रब वगैरह कऽ के एलहुँ हँ। ओकर बाद अहाँके गुड वाइब्सके सीरम लगेलहुँ हँ फेस पर। आओर अब जायब सुतऽ लेल, कियाकि बहुत ज्यादा राति भऽ गेलै, बहुत ज्यादा लेट भऽ गेलै आइ। मेन बात छै मार्केट वगैरहमे सारा काज वगैरह करैत, ओकर बाद फेरो किछु दोस्त सब आबि गेल छलखिन हुनका सबसँ मिलैत, ओकर बाद फेरो एक सतीश सरके ओतऽसँ बाइक रिसीव करऽके छलै, ओतऽसँ बाइक रिसीव केलहुँ हँ। तऽ बाइक वगैरह लऽ कऽ ओकर बाद पहुँचलहुँ हँ अहाँके अथी जेंट्स पार्लर। जेंट्स पार्लरमे कनि बाल वाल बनबेलहुँ हँ, ग्रूमिंग करबेलहुँ हँ। एहि सब चक्करमे कहैत कहैत 11:30 बजे रातिमे तऽ घर एलहुँ हँ। एखन अहाँके अराउंडमे 12 बाजि रहल अछि, मतलब दोसर दिन स्टार्ट भऽ गेलैए। ठीक छै, तऽ बस आब जायब सुतऽ लेल। अहूँ सबके शुभ रात्रि, गुड नाइट। खूब सुन्दर सुन्दर सपना देखू, महादेवके कृपा अहाँ सब पे बनल रहे। हर हर महादेव।